इधर से ले लीजिए आगे। तो ये मैच का ये आप हमारे लाइव से जुड़ चुके हैं, मिथिला दस्तक लाइव से। और आपको व्यूअर्स बता दें कि ये मैच आरके कॉलेज के ग्राउंड पर हो रही है और आरके कॉलेज के ग्राउंड जो ऐतिहासिक ग्राउंड है, रामकृष्ण कॉलेज जो एक ऐतिहासिक कॉलेज भी है और इस कॉलेज पर जिला स्तरीय अक्सर मैच आयोजित की जाती है, जिसमें फुटबॉल का मैच जो है सो आज सेमीफाइनल के रूप में जिला फुटबॉल लीग मैच के रूप में आयोजित की जा रही है। और इस मैच के संदर्भ में आज हम जितना भी कहें वो कम है होगी, चूँकि सेमीफाइनल मैच अपने आप में एक बेहतर मैच होता है। जो टीम सेलेक्ट होकर के आती है, क्वार्टर फाइनल करके ही आती है, तो निश्चित रूप से आज सतलखा और जयनगर के बीच में एक बेहतर प्रदर्शन होने वाला है। और जहां लोगों का क्रिकेट के प्रति ज़्यादा रुझान होता है, वहीं फुटबॉल में कम होने के कारण आज हम फुटबॉल की जो रोमांच है, जो पटना और पिछले पिछले जो मैच हुई थी सुक्की कन्हौली में, जिसमें पटना बनाम गोल बाजार था, जो नेपाल की टीम थी, वहाँ बहुत अच्छा प्रदर्शन हुआ था और हम वहाँ भी कवरेज किए थे। तो निश्चित रूप से आज हम यहाँ कवरेज करने के लिए पहुँचे हैं और इसके संदर्भ में हम कुछ आपको यहाँ के कॉलेज के पदाधिकारीगण और खेल विभाग के पदाधिकारीगण से भी हम बात करेंगे। और हम तो हर एक परिचय करवाने के बाद आपको बताएंगे और पुनः लाइव में आपको पूरा मैच दिखाते रहेंगे। तो आप हमारे साथ जुड़ते रहिए, साथ में हमारे इस मैच को और इस लाइव को शेयर करते रहिए। जी सर, आपका तो वैसे हम लोग बहुत जब से यहाँ स्टूडेंट लाइफ से है उस समय से देख रहे हैं और बेहतर क्रीड़ा प्रदर्शन में आपका योगदान भी रहा है। तो सर अपना परिचय बताएं, जो हमारे व्यूअर्स भी जान सके, जो मैच देखने के लिए इस समय हमारे लाइव पर जुड़े हुए हैं। मेरा नाम हुआ सुनील कुमार प्रसाद, मैं जिला सेक्रेटरी हूँ फुटबॉल एसोसिएशन मधुबनी का। और ये जो लीग टूर्नामेंट है ये हर एक साल आयोजित होता रहा है, विगत मतलब बहुत वर्षों से, ये 1993 से हम लोग चला रहे हैं यहाँ। और लगभग 5 साल से ये श्री अंजनी बाबू के सहयोग से, जो कि पूर्व मुखिया रह चुके हैं और रिटायर्ड एग्जीक्यूटिव इंजीनियर भी हैं, तो उन्हीं के पिताजी के नाम नाम पर स्वतंत्रता सेनानी श्री इंद्रलाल मिश्र जिला लीग फुटबॉल प्रतियोगिता के नाम से इसको आयोजित किया जाता है। और इसके प्रायोजक जो है पूरी तरीके से अंजनी बाबू हैं, जिनके सहयोग के लिए हम लोग बहुत आभारी हैं कि उन्हीं के सहयोग से ये हम लोगों का लीग संपन्न होता है। और हम लोगों को आप अपना आशीर्वाद देते रहते, अपनी छत्र छाया में रखते हैं, जिनके लिए मैं बहुत आभारी हूँ श्री अंजनी बाबू का। और ये जिला लीग तो इस बार कोरोना काल के कारण थोड़ा दर्शकों की थोड़ी भीड़ कम है, क्योंकि इसको ढंग से हम लोग एडवर्टाइज नहीं किए हैं। पता लगा कि मतलब अभी एडवर्टाइज नहीं किया जा सकता है, लेकिन फिर भी परसों के मैच में कोशिश किया जाएगा कि कम से कम 5 से 10 हज़ार पब्लिक मैदान में रहे, उसके लिए हम लोग प्रयासरत हैं। परसों फाइनल मैच होगा, जो आज की विजेता टीम होगी उसमें, और कल जो पहला सेमीफाइनल मैच खेला गया था मीना बाजार मधुबनी और कमलाबाड़ी पीएफसी पिपरा टोल के बीच, उसमें मधुबनी की टीम 2-1 से जीती थी। तो एक तो फाइनल में टीम जो रहेगी वो मीना बाजार मधुबनी की और दूसरी आज की विजेता टीम होगी। और श्री अंजनी बाबू जो हमारे पिता तुल्य हैं और जो हम लोगों को सहयोग देते हैं, और उन्हीं के पिताजी के नाम पर ये टूर्नामेंट आयोजित किया जाता है। तो परिचय करवाइए सर। श्री अंजनी बाबू जी, श्री अंजनी बाबू हैं और इनसे जानकारी सर, जैसा सुनील बाबू जानकारी दिए हैं कि इनके पिताजी के नाम पर जो है सो ये टूर्नामेंट जो स्वतंत्रता सेनानी है उनके नाम पर जो की जा रही है। जी सर बताइए। मैं सप्ता गांव का रहने वाला हूं और रिटायर एज चीफ इंजीनियर 99 में किया था। उसके बाद मैं 2002 में मुखिया हो गया, 5 साल मुखिया रहा। और मैंने देखा कि मधुबनी के लोग, खासकर सुनील बाबू, बहुत उत्साहित युवक हैं। इनको क्यों नहीं जो उत्साह में, इनको उत्साह को हम सहयोग करें, आगे बढ़ावें। इसलिए मैंने सोचा कि मैं अपने पिताजी के नाम पर टूर्नामेंट चलाऊँ। मेरे पिताजी का नाम हुआ स्वर्गीय इंद्रलाल मिश्रा जी, वो स्वतंत्रता सेनानी थे और 6 साल आज़ादी के लड़ाई में तो जेल में थे। और साथ साथ हमारे यहाँ जितने उस समय के नेता लोग थे, सबकुल्ला अंसारी थे, हन्नान साहब थे, और साथ साथ वो बड़े बुजुर्ग जो भी थे कर्मठ लोग, सब आदमी आया करते। ललित नारायण मिश्रा भी आया करते थे, अब्दुल गफूर साहब आया करते थे। उन लोगों के सहयोग से मधुबनी का काफ़ी तरक्की हुआ, सबका गांव का तरक्की हुआ। सबका गांव में जिला का जिला जिला कार्यालय है एलआईसी का, और उसके बगल में मेरा मकान है। मैं यहाँ देख रहा हूँ खिलाड़ी लोगों को काफ़ी उत्साह है। इस उत्साह में जहाँ कहीं भी हमसे सहयोग देने की आवश्यकता है, मैं सहयोग करता रहूँगा। और खासकर सुनील बाबू को मैं विश्वास दिलाता हूँ कि जो भी प्रोग्राम करते हैं, ये प्रोग्राम और तेजी से और उत्साह के साथ वो काम करें। जय हिंद, जय भारत। तो जैसे हम आपको बता रहे थे कि ये मैच एक प्रकार से बेहतर मैच को दिखाने का प्रयास करेंगे, जिसमें आपको बताए हैं इंद्रलाल मिश्र जी, जो स्वतंत्रता सेनानी थे और इस देश के लड़ाई में, इस देश की स्वतंत्रता में अपना महत्वपूर्ण योगदान दिया था, तो उनके स्मृति में ये मैच आयोजित की जा रही है जिला स्तरीय। तो आइए हम आपको इस मैच का पूरा लाइव प्रसारण आपको हम दिखाते रहेंगे। और ये मैच आज लगातार दूसरा सेमीफाइनल मैच के रूप में मधुब सतलखा जो रहिका के हैं और दूसरा टीम जो जयनगर के हैं, तो दोनों के बीच ये मैच बहुत ही रोमांचक मैच होने वाली है। तो हम आपको लगातार इस मैच का हाँ को देखा हाल लाइव के माध्यम से दिखाएंगे। तो आओ हम आके मैथिली में चले छी। आइ जे मैच सतलखा के बीच में आ जयनगर के बीच में भऽ रहल अछि, एहि मैच के जे अहाँ कहि सकै छी जे जिला स्तरीय अछि, मुदा जिला स्तरीय मैच जे हेबाक चाही ओ पूरा तैयारी आर के कॉलेज प्रबंधन खेल खेल विभाग द्वारा कयल गेल अछि। आ संगहि जे एहि मैच के आयोजकर्ता छथि, तऽ हुनका सेहो परिचय करा देलहुँ हेँ जे ई मैच बड़ा रोमांचक हैत। तऽ निश्चित रूपसँ अहाँ सब एहि मैच के देखू, लाइव के शेयर करू, मिथिला दस्तक लाइव के शेयर करू, अधिक से अधिक अधिक लोग के जोड़ू, ताकि ई मैच के रोमांच लऽ सकै छथि, खेल के मनोरंजन लऽ सकै छथि। तऽ मैच आब किछु क्षणक बाद आब प्रारंभ भऽ जायत। दुनू तरफसँ खिलाड़ी अपन अपन पोजीशन लऽ लेने अछि, रेफरी सेहो जगह लऽ लेने छथि। तऽ हम अहाँके मैच के जे लिअ प्रारंभ भेल खेल, पहिल बॉल जे छै से तऽ छोटुआ कहाँ? छोटुआ तो सब लड़के जो बोल रहे तो बाल्टी तो एगो उधर जाना। टीम लन से चलो ने, एगो टीम के तो पीछे हो गए, पीछे हो जाओ, पीछे हो जाओ। अहाँ सब जुड़ल रहू। हम अहाँके मैच फ्रंट से देखा रहल छी जे अहाँके मैच पूरा हम अहाँके देखा सकै छी। लाइट के प्रॉब्लम सेहो भऽ सकैत अछि, तैँ जे छै हम अहाँके कनेक्ट करऽ के लेल ओहि साइड से हम अहाँके फटाफट अहाँ सब शेयर करू। भारद्वाज जी, अहाँ मैच तऽ देखिए रहल छी, संगे अहाँके जे फ्रेंड छथि हुनको जे छै से अहाँ कहि कऽ जे छै से मैचके शेयर करबाउ। अधिक से अधिक लोग लोग जुड़ि सकै छथि आ मैचके देख सकै छथि। तऽ भारद्वाज जी से बस एतबे निवेदन, अहाँ शेयर तऽ कहिए रहल छी, मुदा अहाँके माध्यम से आओर जे अहाँके फ्रेंड अछि हुनको कहियौन जे शेयर कऽ सकै छथि। इधर से करेंगे, उधर देंगे बस। सर जी, इधर ही से करिए ना। हम अपने खुद अरे इधर देखिए, इधर आ रहे हैं, आ रहे हैं भैया हम। मैच प्रारंभ भऽ गेल अछि। अहाँ सब फटाफट कनेक्ट भऽ जाउ। आ ई मैच अहाँके जे जिला स्तरीय मैच अछि, एहि मैच के आयोजन आर के कॉलेज पर भऽ रहल अछि। आर के कॉलेज के ऐतिहासिक ग्राउंड पर भऽ रहल अछि। ई ऐतिहासिक ग्राउंड हरेक खेल के लेल प्रसिद्ध अछि, जेना क्रिकेट लिअ, फुटबॉल लिअ, वॉलीबॉल लिअ, कबड्डी लिअ, तमाम तरह के खेल के आयोजन कयल जाइत अछि। आ एहि बीच में ये ऑफसाइड जाते हुए हम लोग का, हम लोग का नहीं। आ, वाह, देखो। तऽ ई ललका ड्रेस में देख रहल छी जे खम खम के ई जे जयनगर के प्लेयर छथि जे दौड़ रहल अछि, आ ई ब्लू टीम में जे ब्लू जर्सी में जे देख रहल छी ई अहाँके सतलखा के प्लेयर्स अछि। दुनू के बीच में घमासान शुरू भऽ गेल अछि। अहाँ सब मैच पर देखऽ के लेल जुड़ि जाउ आ लगातार अहाँ सब एकरा शेयर करू, अधिक से अधिक लोग के देखाउ। आ ई मैच जहाँ फुटबॉल के लोग दोहरी दृष्टिकोण से देखैया, ओहिठाम जे एहि मैच के खेला आयोजन करऽ के लेल आर के कॉलेज हमेशा हरेक वर्ष तत्पर रहै छथि, तऽ हुनको धन्यवाद दै छी। संगे अहाँ सब देख रहल छी मैच, तऽ अहूँके धन्यवाद आ संगे अहाँ शेयर करब, एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। गोल होइत बचल है। दुनू टीम बड़ा खमखम कऽ रहल छथि आ एहि मैच पर अपन पकड़ बनाबऽ के प्रयास करैत अछि। दुनू खिलाड़ी टकरा गेला, एक दोसर के ऊपर गिर गिर गेला। देखक चाही जे कोनो तरहक जे से क्षति नहि, तऽ गेलाके बादे पता चलत। बाप रे। किछु देर के लिए अहाँ देख रहल छी जे खेल में रुकावट अछि, कारण जे दुनू खिलाड़ी एक दोसर के ऊपर में गेंद के रोकऽ के दरमियान में जे छै टकरा गेल छलाह, जाहिके कारण जे छै से दुनू के बीच में आपस टक्कर के कारण एकटा खिलाड़ी के कुछ ज्यादा चोट लागि गेल अछि। ट्रीटमेंट के लेल डॉक्टर्स के सेहो व्यवस्था अछि, तऽ निश्चित रूपसँ पानी और मेडिसिन के व्यवस्था कयल गेल है। आब देखी जे खेल कते देर में प्रारंभ भऽ रहल अछि। तऽ अहाँ सब लगातार एहि मैच के जे लाइव अछि, एहि लाइव के अहाँ सब प्रसारण के जे छै से शेयर करू, अधिक से अधिक ग्रुप में शेयर करू। जहाँ के बता रहल छी जे 31 तारीख के जे फाइनल मैच अछि बहरवन में, ओ अहाँके रहिका बनाम गोलू 11 मधुबनी के बीच में हैत और 51,000 इनामी ट्रॉफी सेहो अछि। तऽ निश्चित रूपसँ अहाँ सब ओहि दिन जुड़ब। और हम अहाँके बता दी जे ओ मैच बड़ा रोमांचक मैच है, जतऽ कि 50,000 से ज़्यादा दर्शक अबै छथि। तऽ क्रिकेट अछि तऽ दर्शक तऽ जरूर ज़्यादा अबैत अछि, फुटबॉल अछि तैँ जैसे दर्शकके किछु कमी अहाँके एहिठाम देखन जा रहल हैत, मुदा खेल बड़ा रोमांचक। हवाई फायरिंग कोनो फायदा नहीं, ऊपर दने चलि गेल। तो बता दी जे कॉलेज गेट के तरफ से जे कॉलेज जे साइंस डिपार्टमेंट अछि, इम्हरसँ जयनगर के टीम अछि जे ललका जर्सी में अहाँ सब देख रहल छी, और अम्बेडकर कल्याण छात्रावास के तरफ से जे प्लेयर्स अछि या गोल क्षेत्र अछि ओ अछि अहाँके सतलखा के टीम के लेल। तऽ दुनू के बीच में ई मैच बड़ा रोमांचक आ जबरदस्त भऽ रहल अछि, जे मैच के देखऽ के लेल बहुत दूर दूरसँ लोग आबि रहल छथि। समय आब नीक भेला तऽ मैच देखऽ के लेल अधिक से अधिक जरूर एता। एहि बीच में जे छै से साइकिल इधर करो आप, खिलाड़ी दौड़ेगा कहीं लग जाएगा, और थोड़ा पीछे कर लो। ये कौन गाड़ी है? लगातार दुनू टीम के बीच में भिड़ंत आ दुनू टीम प्रयास करैत अछि जे हम एक कहुना एकटा गोल करी, मुदा अखन धरि गोल नहि भेलै। 10-15 मिनट खेल भऽ गेल है, तऽ गोल के अखन प्रत्याशा अछि जे कखन गोल हैत। तऽ निश्चित रूपसँ जे मैच उसका मैच अछि से बड़ा रोमांचक मैच अछि। एक तरफ मधुबनी के नजदीक रह सतलखासँ अछि अहाँके टीम आ दोसर अछि जयनगरसँ, तऽ दुनूके बीचमे ई मैच बड़ा रोमांचक मैच भऽ रहल अछि। दोसर सेमीफाइनल अछि। तऽ ई मैच जे जिला स्तरीय मैच अछि, जिला फुटबॉल लीग मैच के रूप में मधुबनी के ऐतिहासिक ग्राउंड आर के कॉलेज पर आयोजित कयल जा रहल अछि आ जतय जे छै से दर्शक सब सेहो जुटि रहल छथि। तऽ मौसम कने कहि सकै छी जे आब नीक भेल है, तऽ दर्शको सब घरसँ निकलि निकलि कऽ एता आ मैच के देखता। तऽ आउ हम अहाँके लगातार एहि मैच के जे कवरेज अहाँके देखा रहल छी। कहै छलहुँ जे पटना के गोल बाजार नेपाल के बीच में जे मैच भेल छलै सुखी कनौली में, ओकर अहाँके लाइव प्रसारण अहाँके मिथिला दस्तक के माध्यम से देखेने छलहुँ हेँ। आइ जे दोसर सेकेंड सेमीफाइनल मैच जे आर के कॉलेज के ऐतिहासिक ग्राउंड पर भऽ रहल अछि, तऽ निश्चित रूपसँ एकरो अहू मैच के हम अहाँके लाइव प्रसारण देखा रहल छी। तऽ निश्चित रूपसँ अहाँ सब एहि लाइव प्रसारण के शेयर करू और अधिक से अधिक ग्रुप में शेयर करू ताकि अधिक से अधिक लोग देख सकै छथि। भारद्वाज जी, अपने से निवेदन जे निश्चित रूपसँ एहि पेज के अपना फ्रेंड के माध्यम से और शेयर करबाबू ताकि अधिक से अधिक लोग जुड़ सकै छथि। धन्यवाद हिमांशु भारद्वाज जी, जी आपको भी बहुत बहुत धन्यवाद। सी के भारद्वाज जी, जी तो हिमांशु भारद्वाज जी से हम निवेदन करबनि जे अहाँ मैच के अधिक से अधिक शेयर करू। ई मैच सतलखा आ जयनगर के बीच में जे दोसर सेकेंड दोसर सेमीफाइनल जे मैच जे भऽ रहल अछि, बड़ा टक्कर के मैच अछि। अखन धरि जे एकोटा गोल नहि होमऽ के कारण इएह अछि जे दुनू टीम तैयारी कऽ कऽ आयल छथि। तऽ निश्चित रूपसँ तैयारी हेबाक चाही, चूँकि सेमीफाइनल अछि तऽ तैयारी तऽ दुनू तरफसँ हैत। तैं जे एखन एकोटा देख रहल छी जे गोल नहि भेलै, तकर कारण इएह अछि दुनू टीम बराबर। रेफरी महोदयके खूब दौड़बै छनि। तऽ ई मैच रोमांचक, आकर्षक आओर दर्शनीय सेहो अछि। तऽ मिथिलाके क्षेत्रमे ई मैच आओर हमर मिथिला दस्तक लाइव दुनू अहाँके मैचके देखाबऽमे भरसक प्रयास बेहतर रहत और हम अहाँके क्वालिटी भी अच्छा दऽ रहल छी। तऽ निश्चित रूपसँ अहाँ सब शेयर करू, अधिक से अधिक लोग जुड़ि कऽ मैच के देख सकै छथि, घर बैसल मैच देख सकै छथि। जे जे गोटे आर के कॉलेज पर नहि पहुँचल छथि, घरे पर छथि, मोबाइल सबके पासमे छनि, तऽ निश्चित रूपसँ अहाँ शेयर करबै तऽ ओ मैच देख सकै छथि। बड़ा नीक मैच, जतऽ कि बड़का बड़का टीम मैच देखक देश एहि फुटबॉल मैचके आयोजन करैत अछि। ओहिठाम भारतमे एहि मैचके ज्यादा महत्व नहि रहऽके कारण जे क्रिकेट अपन स्थान ज्यादा बनौने अछि, तहीमे ई फुटबॉल मैचके आयोजन एक प्रकार से बेहतर प्रयास आर के कॉलेज के तरफसँ। संगे सतलका नीला जर्सी में अछि, जे अहाँ सब देख रहल छी नीला जर्सी और बाँहि पर जे अहाँ देख रहल छी हल्का ब्लू, तऽ नीला मने गाढ़ा नीला और नीला दुनू के मिक्सर अछि, ओ अहाँके सतलखा के टीम अछि। और इम्हर रेड वाला जे देख रहल छी, ललका जर्सी में जे देख रहल छी खम खम जे कऽ रहल अछि, ई ललका जर्सी वाला घोड़ा सब, ई कम एज के घोड़ा सब जे अछि से बड़ा तैयारी कऽ कऽ आयल अछि। उम्हर ओना नीलो जर्सी जे अछि तैयारी में अछि। तऽ दुनू तरफ से अखन धरि गोल नहि होमऽ के कारण इएह अछि। जेना पिछला जे फाइनल मैच भेल छलै सुक्कीमे, तऽ सुक्कीमे जे पटना आ गोलघर नेपाल के बीचमे एकोटा गोल नहि भेल खेल के दरमियान, दुनू इनिंग के दरमियान, तऽ ओहूठाम दुनू प्लेयर बराबरी के दर्जा रखै छलै आओर बढ़िआँ खेल भेल छलै। तऽ तहिना लगैए जे अहूठाम खेलके प्रदर्शन बढ़िआँ भऽ रहल अछि। दुनू खिलाड़ी आपसमे देखू गोल के प्रयास संभावना बनि रहल अछि, देखू की भऽ रहल अछि, की भऽ रहल अछि। संभावना खत्म। रेफरी महोदय के आदेश, कहीं न कहीं गड़बड़ी भेल है। चलो चलो ना, चलो चलना यार, उधर चलना। थोड़ा पीछे जाओ ना, थोड़ा पीछे जाओ ना। जी हिमांशु भैया जी बोल देते हैं कि हिमांशु भारद्वाज जी आज इस मैच को देख नहीं रहे हैं या आरके कॉलेज पर उपस्थित नहीं है, क्योंकि पटना में उनका आज मैच है, जिसके कारण वो आज यहाँ उपस्थित नहीं है। और अगले फाइनल मैच में हिमांशु भारद्वाज जी निश्चित रूप से इस मैच को देखने के लिए साथ में हमारे लाइव टेलीकास्ट में उपस्थित रहेंगे। तो हिमांशु भारद्वाज जी जो राष्ट्रीय स्तर के जो राज्य स्तरीय स्तर के जो प्लेयर्स के रूप में जाने जाते हैं, उनका आज मैच पटना में है। तो निश्चित रूप से तो आज आरके कॉलेज पर नहीं होने का कारण उनका आज मैच पटना में है, तो हिमांशु भारद्वाज जी नहीं है। तो हम आपके बारे में पूरा बता दिए हैं। साथ में आप हमारे जितने भी व्यूअर्स हैं जो देख रहे हैं, उनको बहुत बहुत धन्यवाद जो आप मैच देख रहे हैं, ऑनलाइन मैच देख रहे हैं। जो रहिका के तरफ से सतलखा की टीम जो नीले जर्सी में है और रेड जर्सी में जयनगर की टीम है, और दोनों टीम मजबूती के साथ अपना क्या कहते हैं प्रतिद्वंदी को कम करके नहीं आके हैं। जैसा कि इंटरव्यू में भी बताए थे कि हम किसी भी कीमत पर जो है इस मैच को कम करके नहीं ले रहे हैं या हल्का में नहीं ले रहे हैं। तो ये मैच निश्चित रूप से ये बेहतर मैच होने वाली है, और आप हमारे साथ जुड़े रहिए और इस मैच का आंखों हाल देखते रहिए मिथिला दस्तक लाइव पर। चूंकि आपको बता दें कि क्रिकेट मैच में जो कमेंट्री होती है उसका आवाज़ दूर दूर तक जाता है, किंतु यदि आप हमारे इस मैच को दूर दूर तक आवाज़ ले जाना चाहते हैं तो आपको हमारे चैनल को सब्सक्राइब करना होगा, साथ में हमारे पेज को लाइक करना पड़ेगा, और आपको इस समय मैच का जो लाइव है उसको शेयर करना पड़ेगा, तब जा कर के अधिक से अधिक लोग देख सकेंगे और लोगों के जो फुटबॉल के प्रति जो इंटरेस्ट है जो कम हो रहा है वो निश्चित रूप से ज़्यादा होगा। अभी तक एक भी गोल नहीं हुए हैं। तमाम व्यूअर्स आप जानकारी ले अपडेट कर लीजिए कि न ही सतलखा के तरफ से गोल हो पाया है और न ही जयनगर के तरफ से गोल हो पाया है। प्रयास दोनों तरफ से जारी है, दोनों टीम के दोनों टीम के जो प्लेयर्स हैं प्रयास कर रहे हैं, किंतु प्रयास अब देखना है। बच गया, सतलखा के तरफ गोल हो सकता था। जयनगर की टीम लगा मैनेज करके वहां तक बॉल पहुंचाए, लेकिन वहां जो गोल होना चाहिए था वो गोल सीधा नेट में नहीं गया, तो निश्चित रूप से ये गोल नहीं हो पाया। डायरेक्ट लाइव चल रहा है यूट्यूब में, यूट्यूब पर शाम में अभी जो इस पेज पे है मिथिला दस्तक लाइव है। हम्म शेयर कीजिए निकाल के। कोई फायदा नहीं, कोई फायदा नहीं। जो ये हवाई शॉट क्रिकेट में होना चाहिए था ये फुटबॉल में हो रहा है, मतलब कोई रिजल्ट नहीं। नेट में जहाँ जाना चाहिए था वहाँ नेट में नहीं जा करके यहाँ डायरेक्ट जो हिट किया गया है सतलखा के तरफ से, तो कोई फ़ायदा नहीं हुआ। तो निश्चित रूप से ये खेल में अब तक जो एक भी कितना सब्सक्राइबर आप सब्सक्राइबर यूट्यूब पे वीडियो बना रहे हैं? हाँ। कितना सब्सक्राइबर? 3000 है। 3000। नेक्स्ट टाइम और आगे जाइएगा तो यहाँ पर भी है यूट्यूबर। कितने सब्सक्राइबर होते हैं? शेयर बाजार पे देखी ना, शेयर बाजार कैमरा से चेकिंग हो रहा है, अथी हो रहा है। थोड़ा दूर जाइए ना आप लोग, आवाज़ आ रहा है इसमें। इस पे जाने वाला है ऊपर में, हाँ? उस साइड लेकिन जाने नहीं देता है, जाने नहीं देता, छत पे चढ़ने वाला जगह जाने नहीं देता ही है। नहीं है। मिथिला दस्तक। चल रे रे टस रे वाचिंग करते हैं रे। रे चला नहीं आवे रे, कल ले मम्मी पापा चल ए यार, ए यार, रे आ रे। रोनाल्डो ने देख लिया मरल के। हां मर के रे भाई चल आइते तब ना जाइते बोला बेला रुकी ना बे। पता है उसका मम्मी पापा ने इमरजेंसी के लिए कहीं चला गया। मिथिला दस्तक नहीं तो चार मिथिला लिखिए, मिथिला लिखिए, मिथिला मिथिला। घेर घेर भाई घेर तोरे बरो घेर लो। यहाँ पे ऑफ साइड होते हुए वाह वाह वाह, जियो जियो कर कर दे। हां सर तुम जियो। ए देखी लास्ट से मार ले तो आज बजा के लिए और जाके ले चाहिए। देखी रे कहां मार ले ले दिल को नहीं। अभी तो वो नहीं कर मिला नहीं पकड़ इतने देखी केना मारे, खिलाइए खाली लिए चढ़ा चढ़ा के मारे उन्हीं के। इधर इधर फुटबॉल इधर है। कितने आदमी लाइव देख रहे हैं? कितने आदमी लाइव देख रहे हैं? ए उन्हीं देखी ना सब जगह देख लिए साला लाइव कितने आदमी देख रहे हैं? जहां बबी बॉल खेला रहा देखी ना। 17-19 को लाइव है। 20 आदमी देख रहे हैं, 20 आदमी देख रहा है। फुटबॉल कितना आदमी पसंद कर रहा है नहीं मालूम है, स्किप करके सब निकाल रहा है। ये टीम लावे, टीम लावे के लिए चलो ना अपना रे चल रे। आबे तो ना ता ताले देखू ना एते मस्त मैच चलल उड़ा उड़ी वाला। देखिए अब इसमें आ जा रहा है, इसमें भी आ रहा है। देखिए आ गया, आएगा नहीं। शेयर कीजिए तो अरे ग्रुप में शेयर कीजिए। अरे सब सब्सक्राइबर कर दे कर। यूट्यूब पर भी सब्सक्राइब कीजिए। 1 2 3 4 5 जितना आदमी सबको बोल दीजिए। अरे बोला तो चल मारे गाड़ी गलत चला दिमाग जाओ ना, गाली बोक रहे हैं। भैया 15 के बाद हम आपसे हट रहे हैं, आप उधर रहिए। अब गाली बक दिए हैं। हम भी आयल छलियै देखी ने। वो सब आबै छी। स्पीकिंग करिए, स्पीक करिए थोड़ा। लाइव चले हमहूँ सब आबै छी, तू आ सकली अभी देखो तो कमरा तो अपना तो ई में हो जेतै। इसका प्रचार कर दियो। तो ये समर्थक सब है और इन लोगों से बात करेंगे कि आज का ये मैच किस प्रकार से होने वाला है। कहाँ से है आप लोग? मधुबनी से are के। तो ये मैच जो देखने के लिए आए, कैसा मैच लग रहा है? बहुत अच्छा लग रहा है। बहुत अच्छा लग रहा है, हंस रहे हैं, मतलब कुछ अलग से साइन दीजिए जो अच्छा का साइन होता है। नहीं आ रहा है, देख देख के बेईमानी होने वाला है। अभी तक तो नहीं लग रहा है कि बेईमानी हो रहा है, लेकिन आप लोग कह रहे हैं तो पता नहीं अब क्या यहाँ बेईमानी हो ऐसा ही नहीं सकता है। नहीं ना, देख कितना अच्छा कह रहा है, यहाँ बेईमानी नहीं हो सकता है। लबा तू हो बोली कहाँ जुड़ी है? तो हम अहाँके बतबै छलहुँ हेँ जे आजुका मैच जे आर के कॉलेज ग्राउंड पर जे भऽ रहल अछि ओ ऐतिहासिक मैच अछि और एक प्रकार से ई ऐतिहासिक ग्राउंडो अछि, बड़ा ग्रीन ग्राउंड, और एहि ग्राउंड पर जे मैच अधिकांशतः जे भेल है ओ मैच हमेशा नीक मैच के रूप में आयोजित कयल जाइत अछि। जेना अहाँ सब जनैत हेबै जे आर के कॉलेज बहुत पहिनेसँ खेल के क्षेत्र में आगा रहै छथि, आयोजन क्षेत्र में संगहि। हाँ हाँ फिर मार लगे। तो अहाँ सब आइ जे मैच देख रहल छी ई मैच दोसर सेमीफाइनल मैच आर के कॉलेज के ग्राउंड में भऽ रहल अछि। सतलखा जे रहिकासँ आयल अछि आ दोसर मैच टीम जे अछि ओ अहाँके जयनगर के अछि। दोनों के बीच में सेमीफाइनल, दोसर सेमीफाइनल भऽ रहल अछि। एक तरफसँ फाइनल में पहुँच गेल छथि अहाँके मधुबनी के टीम जे आर के कॉलेज टीम था कल एक गोल से जीत गए। नहीं नहीं, कौन सा टीम का नाम था शायद ये, कल का कौन मैच टीम का नाम क्या था कल का? कल का मधुबनी का टीम भी जीता था। नहीं मधुबनी नहीं था जी। दूसरा कौन था? दूसरा था, दूसर चलो तोरा ये पुआर खेले, दूसर खेले जो कल मधुबनी भी आपको वहाँ से कमेंट्री बॉक्स पर चले जाइए, आराम से सब पता चल जाएगा। इधर से प्लेयर अब जमा हो रहा है, चलिए हम वहीं से चलते हैं। सर चल रहा है ना मनोरंजन। हाँ राजीव कुमार जी आपको बहुत बहुत धन्यवाद वाचिंग करने के लिए, साथ में हमारे मैच को देखने के लिए जो हम are के कॉलेज के गेट पर से दिखा रहे हैं। और are के कॉलेज का ये ग्राउंड बहुत ही अच्छा ग्राउंड है और इस मैच को देखने के लिए बहुत सारे लोग आप पहुंच गए हैं। चारों तरफ से लोग अब भरना शुरू हो गया है। तो मैच जो दूसरा सेमीफाइनल मैच के रूप में मधुबनी are के कॉलेज के ग्राउंड में हो रही है, इसमें पहला सेमीफाइनल मैच हो चुकी है और मधुबनी are के कॉलेज की तरफ से सुरक्षित कर चुका है। तो हम आपको बता दें कि आज का दूसरा सेमीफाइनल मैच और आज के विजेता और कल के जो विजेता थे उनके बीच 31 जनवरी को मैच फाइनल के रूप में होगी। हाँ बहुत बढ़िया राजीव कुमार जी। और आज का मैच अहाँ से क्रिकेट नहीं अपितु अहाँ सबके आइ मैच हम अहाँके फुटबॉल देखा रहल छी। जहिना सूची में देखेने छलहुँ जे पटना गोल बाजार नेपाल के बीच में जे मैच भेल छल रोमांचक फाइनल मैच, तहिना आइ सेमीफाइनल मैच अहाँ सब देखू, रहिका सतलखा के बीच में आ जयनगर के बीच में मैच भऽ रहल अछि। तऽ सेकेंड सेमीफाइनल मैच अछि। यार जोर से दे दिए यार। दर्शकों सब खचाक बीस रायल रायल के देखिए। बियाह शादी का कैमरा है ना, घबराइए नहीं। ए जोर ए बड़ी पे गार्ड करो, गार्ड करो। ये चुप रे यार, चुप नहीं बेला हल्ला करे छी यार। विसिल भऽ गेल छलै। दर्शको सब आयल छथि देखऽ के लेल आ दर्शक सबमे जे एकटा रोमांच हेबाक चाही ओ रोमांच सेहो देख रहल छी, जे चारो तरफसँ आब गाँव घरसँ निकलि निकलि कऽ अपना घर घरसँ निकलि निकलि कऽ आबि रहल छथि आ देख रहल छथि मैच। तऽ अहूँ सब देखू, जो मैच आर के कॉलेज पर आबि कऽ नहि देख रहल छी तऽ अहाँ सब एहिठाम लाइव के माध्यमसँ अहाँ सब देख सकै छी। ये ना राजकुमार, ये राजकुमार साला पोले तो घुस थोड़ा ऑफ साइड है, पोले तो घुस उसी को मार। ए पागल वही ना शूट कर दे, उसी को मार। मिथिला दस्तक बोल देना इन्हें। जो अहाँ सब मैच देखऽ के लेल आर के कॉलेज पर नहि आयल छी आ घर पर छी आ कोनो काम में बिजी नहीं छी, मोबाइल पर लागल छी, गेम तेम खेल रहल छी, तऽ आइ ऑनलाइन मैच अहाँ सब आर के कॉलेज के ऐतिहासिक ग्राउंड से अहाँ सब देख सकै छी जे फुटबॉल मैच के दोसर सेमीफाइनल मैच सतलखा रहिका के बीच में आ जयनगर के बीच में भऽ रहल अछि। तऽ सतलखा जे रहिका के तरफ से अछि और जयनगर दुनू के टीम खिलाड़ी जे ललका जर्सी में देख रहल छी, ई ललका जर्सी के प्लेयर्स जयनगर के तरफ से अछि आ ब्लू कलर में के जर्सी में जे देख रहल छी ओ सब छथि अहाँके सतलखा के तरफ से। तऽ निश्चित रूप से ई मैच बड़ा रोमांचक से पहिल मैच सेमीफाइनल मैच भऽ चुकल अछि और पहिल सेमीफाइनल मैच के विजेता छथि मीना बाजार, मीना बाजार मधुबनी, मधुबनी छथि और अपन स्थान सुरक्षित कऽ छथि। दोसर जे सेमीफाइनल मैच आइ भऽ रहल अछि हुनकर टक्कर 31 जनवरी के एही ग्राउंड पर हैत। तऽ निश्चित रूपसँ हम उसका मैच जे विनर और मीना बाजार के जे विनर जे काल्हि विनर भेल छलाह हन हुनका बीचमे बड़ा टक्कर के मैच हैत। तऽ 31 तारीख के सेहो मैच देखऽ के लेल अहाँ सब आबि सकै छी, संगे यदि अहाँ नहि आयब तऽ अहाँके लाइव के माध्यमसँ सेहो प्रसारण अहाँके देखा सकै छी। तऽ निश्चित रूपसँ अहाँ सब देख रहल छी मिथिला दस्तक लाइव पर जे लाइव देख रहल छी तऽ अहाँ सब देख तऽ रहि देख रहि रहल छी, अहूँ सब शेयर करू ताकि अधिक से अधिक लोग देख सकै छथि। हाँ, यही लड़का लोग था, हम देखे थे। पटना में ना? नहीं, नहीं नहीं, वो आप वो अपना गप्पा। एक में किसको मारना रे यार। अरे गुड बॉल यार, बहुत पागल। ले ले, सब कहने हैं जो बच्चे सब। रोमांचक नहीं हो ये, अब तू वो हुआ देख के देखा में ते ई तऽ फाइनल मैच जे हमरा भऽ गेल एहिठाम एकोटा लगले गोल नहि भेल अहाँके पटना के आ गोल बाजार के बीच में। सुक्की में 50,000 आदमी रहे। आँय? सदन देश में गेल। हाँ। ताबरे एकरो में नहि 10 मिनट मिललै, ओहो ओहोमे नहि भेलै। आ ओकरो नहि मिललै। हँ, तकर बाद जे छै से सदन देश में भेलै। सेकंड डेट में। पूरे जीते लेलकै। बॉल के देख के खेलना। पीप मार एक बार कैसे पीप। बॉल मिलते नहीं। अरे साला, बॉल बहुत खतरनाक है। इसके बाद दे बॉल जाता हमको बॉल खेलना। ट्रॉफी मैच बहुत कम समय में मारि देलकै, भाई धड़ाक समय हल्का बना के मारि से नहीं बने। बॉल ठीक ले, लेकिन यही छोड़ा, बॉल कुछ ले बॉल तो बहुत बढ़िया है। लगे जे कि खेल के क्षेत्र में पूरा समर्पित छथि। आ आइ से नहि, हमसब जे समय आयल छलहुँ 1996 में तहियो एनाहिते देखै छलियनि हेँ, अखनो अहिना देखै छियनि। ई खुशी खेल के द्वारा हिनका गिफ्ट मिलल छनि। आ हाँ, इधर आ जाएंगे तो। बोया बोया। वाह बेटा। एकटा आपकी सेकंड बॉल मारता गोल साहब मोती जी, मोती अभी सेकंड बॉल खेले कि नहीं गोल? कहीं भी रख देता है। ए, लाइन पर दे दे लड़का ही नीचे। नहीं नहीं नहीं, अरे गोली को चकमा दे। ए, तुम ए, छोड़ दे, पकड़ी भगा दे। क्या हुआ बॉल? एहि पर एकटा सेकेंड लाइन किया ने घिचा दै छियै? अब फाइनल दिन भैया बहुत परेशान। 3 फीट के कम से कम राखू, एहि बीच में घूमो। सेकंड लाइन देबो। ई तो साला बॉल देख के फाइनल में सेकंड फाइनल लाइन देबो। रे साइकिल वाला रे, रे साइकिल रे। कॉर्नर। जयनगर के एकटा मौका मिलल है। आप देखू जे ई मैच में एहि बीच में जे छै से अहाँके डिस्टर्बिंग एलिमेंट सेहो प्रवेश कऽ सकैत छथि। आब देखू जे कते देरी परेशान करै छथि। तऽ खेल में ई सब होइत रहैया, कतौ से ई सब प्रवेश कऽ जाइ छथि आ प्रवेश खेल के जे छै से एक प्रकार से एकटा दोसरे फुटबॉल भऽ गेल है। लिअ चलू, आब खेल प्रारंभ होमऽ के स्थिति में। तऽ आब पुनः खेल प्रारंभ भऽ रहल अछि। रेफरी के आदेश भऽ गेल, तऽ आब निश्चित रूपसँ खेल प्रारंभ। बॉल मिलल छै। कथी छै? बॉल मिलल छै। एहि मैच के कने हल्का सा अहाँ बतबियौ जे एहि फुटबॉल के ज्यादा जानकारी तऽ हमरो नहि अछि, मुदा ई अखन जे टीम पर जे दबाव बनि अखन एकोटा नहि बनल है गोल, तकर कारण की भऽ सकैए? कारण छै जे दुनू टीम बराबरी के खेल पर छै, जहाँ मिस हेतै वहाँ गोल हेतै। मिस हेतै गोल हेतै। हाँ, दुनू टीम मिस नहि बराबरी भऽ रहल खेल रहल छै। हाँ, दुनू उतार चढ़ाव चलि रहल छै, टीम बढ़िया खेल रहल छै। बराबरी के गेम छै एखन। ई कॉर्नर भेल। नहि, हँ कॉर्नर नहि, कॉर्नर तऽ नहि छै। अच्छा, कॉर्नर नहि छै, बैक किक छै। बैक किक छै। अच्छा, कहलहुँ जे मैच में फुटबॉल के लोग ज्यादा पसंद नहीं कर रहल अछि, क्रिकेट के प्रति ज्यादा रहै छै। अखनो जेना दर्शक देख रहल छी, कम दर्शक पहुँचे के कारण की भऽ सकैए? दर्शक तऽ कोरोना काल छै, हमरा हमरा सब प्रचार प्रसार नहि केलिए, तैं चलते कम भऽ रहल छै। जेनाकि फुटबॉल के ज्यादा प्रेमी छै क्रिकेट के अलावा, क्रिकेट के अपेक्षा फुटबॉल के ज्यादा प्रेमी। लगभग सब केओ बुझै छै फुटबॉल के, क्रिकेट बहुत कम। नहीं सचिन, ये लड़का लोग बाहर जाता है दादा। कईटा पानि के व्यवस्था कनि हमरो करि देबै। पानि लेब? गिलास नहि है छै, पियै वला छै ने? हाँ, एक नंबर चापा कल के पानि छै। आर के कॉलेज के सबटा खिलाड़ी से लऽ के पदाधिकारी सब साइड भऽ जाओ भाई। ले रख दी भैया। ऊपरे से छै। फर्स्ट हाफ के 1 मिनट बचल। फर्स्ट हाफ के 1 मिनट आब बचि गेलै। Extra time. एक्स्ट्रा टाइम, जे अखन धरि गोल नहि भेलै। इंजुरी टाइम कहल जाइ छै। एकरा इंजुरी टाइम सेहो कहल जाइत अछि। तऽ हमरा जे बगलमे छथि, हमरा सलाहकारके रूपमे नहि, हमर तऽ क्या गार्जियनो छथि, मुदा एहि मैचके एक प्रकारसँ हम कहि सकै छी जे एडवाइस करै छथि, तऽ हम अहाँके बता रहल छी शब्दके प्रयोग। तऽ इंजुरी टाइम सेहो अछि, जे पहिल इनिंग जे भेलै एहिमे एकोटा अखन धरि नहि भेलै। वहाँ जाओ, वहाँ जाओ, बुतरू सब जो चला जा, टांग धलो आगे बढ़ा दिए, टांग पर देखा साले के। नहीं नहीं नहीं, टंगा पीछे पीछे आ जाओ बाबू। पीछे मोड़, पीछे, तुम्हें पीछे पीछे रहो ना, पीछे बार बार बोलने नहीं सुनना, पीछे रहो। तऽ इंटरवल भऽ गेल, एकोटा गोल नहि भेलै। आ कते देर के बाद? 10 मिनट। 10 मिनट के बाद पुनः जे छै खेल प्रारंभ भऽ जायत, दोसर इनिंग के जे खेल बाकी अछि। आब देखू जे ओहि इनिंग में अहाँके गोल होइया कि नहि होइया। तऽ निश्चित रूपसँ अहाँ सब लाइव पर बनल रहब। अखन हम तत्काल कुछ देर के लेल डिस्कनेक्ट करै छी, 10 मिनट के लेल। पुनः हम अहाँके लाइव पर आबि जायब, तऽ अहाँ सब मैच के देखैत रहब।